नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसभ देखब गोरक्ष विजय। गोरक्ष विजय नाटक अछि जे महाकवि विद्यापति द्वारा लिखल गेल अछि। ई मैथिली साहित्यक मध्यकालक अध्ययन सामग्री तक अन्तर्गत अबैत अछि। गोरक्ष विजय जकरा मैथिली साहित्यक प्रथम कीर्तनिया नाटक कहि सकै छी। कीर्तनिया नाटक परम्पराक प्रथम नाटक गोरक्ष विजय नाटकके मानल गेल अछि जे महाकवि विद्यापति द्वारा लिखल गेल अछि। एहि ग्रन्थक रचना महाकवि विद्यापति शिव सिंहक आज्ञासँ करने छलथि। महाकवि विद्यापति गोरक्ष विजय नाटकके रचना शिव सिंहक आदेशसँ करने छथि। तऽ ध्यान राखी, इहो प्रश्न पूछल जाइत अछि जे कोन ग्रन्थके रचना किनका आज्ञासँ या किनका आश्रयमे करने करने छथि, तऽ इहो प्रश्न बनैत अछि। गोरक्ष विजय नाटकक रचना महाकवि विद्यापति महाराजा शिव सिंहक आदेशपर करने छथि या हुनका आज्ञासँ करने छथि। आ ई संस्कृत नाटक अछि। गोरक्ष विजय नाटक संस्कृत नाटक अछि। एहिमे मैथिली पद सभके प्रयोग भेल अछि। मध्यकालमे जे नाटक सभके रचना होइ छल से बहुभाषी रहै छल, जाहिमे मुख्य रूपसँ कथोपकथन संस्कृतमे आओर प्राकृतमे रहै छल, मुदा पद सभके प्रयोग मैथिलीमे कयल जाइ छल, मैथिली पद सभक प्रयोग कयल गेल छल। तैँ गोरक्ष विजय नाटक सेहो कथोपकथन सब संस्कृतमे अछि आ पद सबके मैथिली पदके प्रयोग कयल गेल अछि। एहिमे गोरक्षनाथ आ मस्तेन्द्रनाथक कथाक वर्णन अछि। गोरक्षनाथ आ मस्तेन्द्रनाथक कथाक वर्णन कयल गेल अछि गोरक्ष विजय नाटकमे। आ एहि ग्रन्थक सम्पादन कयने छथि जयकान्त मिश्र। गोरक्ष विजय नाटकक सर्वप्रथम सम्पादन कयने छथि जयकान्त मिश्र, जकरा ओ कीर्तनिया नाटक कहने छथि। तऽ ध्यान राखी जे गोरक्ष विजय नाटकके सर्वप्रथम कीर्तनिया नाटक कहिके के सम्बोधन कयने छथि तऽ जयकान्त मिश्र। आ कीर्तनिया नाट्य परम्परा गोरक्ष विजय नाटकेसँ प्रारम्भ मानल जाइत अछि। आ ई कीर्तनिया नाट्य परम्पराक प्रथम नाटक गोरक्ष विजयके मानल जा सकैत अछि। आ गोरक्ष विजयक प्रतिलिपि जे अछि नेपाल दरबारक पुस्तकालयमे उपलब्ध अछि। गोरक्ष विजय नाटकक प्रतिलिपि नेपाल दरबार पुस्तकालयमे उपलब्ध अछि। आ गोरक्ष विजयक देवनागरी प्रतिलिपि डॉक्टर उमेश मिश्र द्वारा अखिल भारतीय मैथिली साहित्य समितिसँ प्रकाशित कराओल गेल अछि। तऽ ध्यान राखी, अखिल भारतीय मैथिली साहित्य समितिसँ प्रकाशित गोरक्ष विजयके सम्पादन कयने छथि डॉक्टर उमेश मिश्र। आ गोरक्ष विजय नाटकक एकटा देवनागरी प्रतिलिपि जे अछि ताहिके प्रोफेसर रमानाथ झा द्वारा सेहो सम्पादन कयल गेल अछि आ प्रकाशित कराओल गेल अछि। ध्यान राखी, अखिल भारतीय मैथिली साहित्य परिषदसँ जे प्रकाशित भेल अछि देवनागरी लिपिवला ताहिके प्रकाशन करौने छथि डॉक्टर उमेश मिश्र। आ नहि जे देवनागरी लिपिमे एकटा आओर अङ्क प्रकाशित भेल अछि ताहिके सम्पादन कयने छथि या प्रकाशित करौने छथि प्रोफेसर रमानाथ झा। गोरक्ष विजय नाटकक एकटा नवीन अङ्क, एकटा नव अङ्क सेहो प्रकाशित भेल अछि जाहिके सम्पादन कयने छथि पण्डित शशिनाथ झा। पण्डित शशिनाथ झा द्वारा सेहो गोरक्ष विजय नाटकके सम्पादन करल गेल अछि आ जे दरभङ्गा संस्कृत विश्वविद्यालयसँ प्रकाशित कराओल गेल अछि। पण्डित शशिनाथ झा द्वारा गोरक्ष विजयके नवीन अङ्क के नवीन अङ्कके प्रकाशन कराओल गेल अछि, ताहिके प्रकाशन दरभङ्गा संस्कृत विश्वविद्यालयसँ कराओल गेल अछि। तऽ ध्यान राखी जे दरभङ्गा संस्कृत विश्वविद्यालयसँ प्रकाशित गोरक्ष विजयके प्रकाशन के करौने छथि पण्डित शशिनाथ झा। आ एहि पोथीके एकटा नवीन मैथिली प्रतिलिपि जे अछि ताहिके प्रोफेसर रमानाथ झा आओर अखिल भारतीय मैथिली साहित्य परिषदसँ जे प्रकाशित भेल अछि ताहिके सम्पादन कयने छथि डॉक्टर उमेश मिश्र। तऽ एखन हमसभ देखलहुँ गोरक्ष विजय नाटकके सम्बन्धमे जे बहुत महत्वपूर्ण पॉइंट सब जे छल ताहिके विभिन्न प्रतियोगी परीक्षाके लेल उपयोगी अछि। आओर जँ अपने आर एस मैथिली चैनलपर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, वीडियो सबके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। चैनलपर विभिन्न तरहके अध्ययन सामग्री सब उपलब्ध अछि, जाकऽ अवश्य देखी। धन्यवाद।